हँ सर, पता लगलै कि नहि? तऽ पता जे नहि लगलै तऽ केना लगतै पता? अहाँ सबके जे ड्यूटी देने है सरकार, सरकारके अहाँ सब वेतन लै छियै, कथीके लै छियै? जे बोलू वेतन हम लैत रही आ गरीब आदमी रास्ता पेड़ा चौरी चाचरमे मारि खाइत रहै। हँ तऽ सर ई काम केकर है? ई काम तऽ अहाँके है ने। मानि लिअ चौरी चाचरमे गुंडा सब बौआइत रहै है, रोडमे ऐसे मतलब क्राइम होइ है, ओहि सब पर समाज ध्यान देतै की? समाजके काम सर ई नहि है, ओ पुलिसके काम है, पुलिस ओ काम करतै। रहि गेलै बात ई कि ओकरा जेना होइ तेना पता अहाँ करू, ओकरा पकड़ि कऽ थानामे बन्द करू, ओकर बाद हमसब अस्थिर रहब, नहि तऽ समाजके आदमी मिलकऽ हम आन्दोलन शुरू कऽ देब। हँ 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 तऽ ठीक है सर, तऽ जल्दी करू। ई 2 से 4 दिन के अंदर में गुंडा के पकड़ कऽ आ थाना में ओकरा बंद करू, ओकरा सजा मिलक चाही। एक निर्दोष व्यक्ति पर, कमजोर व्यक्ति पर, गरीब व्यक्ति पर जे ई अत्याचार केलकै तकर हिसाब चाही सर। ठीक है सर, राखू। जेना होय, जतऽ जाकऽ होय, जै विधि होय, कोठिया पर जे हमला केलकै एकरा तऽ पता लगा कऽ छोड़बै, चाहे ओहि लए हमरा जे करऽ पड़े। ओकरा जे बुझाइत होतै हमरा एते आसानी से छोड़ि देत, ओ सोचनाइ भूलि जाउ। ओहि दिन तऽ चिन्हे नहि सकलियै, भागि गेलै, लेकिन पता तऽ लगा लेबे करबै। ओ बाबू, कौन मरकी वाला कौन फुटा हमर घर वाला के ना खा देला। रास्ते पर हाँ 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 करबे त कतौ ओकरा तो कुर्सी फूट जाता जे है। होबा के छली से त भ गेलै। लोक देख सुनतु त की कहतौ, देखतौ त ओकरा लकवा धो लेते। बेचा पे चल ना, घर घरे त चल। फूट जाता की है। भेलै नहीं भेलै घरे जाके बुझबी तब ना। घर फूटा सब। चुप ना। कोन नालायक लोकके हम काम सौंपि देलियै ने से नहि चल बेकारे ओकरा हाथमे हम काम दऽ देलियै, एकटा काम नहि भेलै। मचरुआ तऽ करत तऽ कोढ़ीबा हम फोन पहिले करै छियै। कोढ़ीबा पैसा खा लेलकै आ सही ढङ्गसँ कामो नहि करऽ पाबलकै, एकटा पठरू सनक आदमीके नहि मारऽ सकलकै। उठान मचरुआ फोन, आइए तोरा हम इलाज कऽ कऽ धऽ देबो। हेलो। हाँ हेलो, बोलू ना। ए कथी बजू, अहाँके मूरी बजू? जब अहाँ ओतऽ काम नहि सम्हरल तऽ हमर काम लेलियै कथी ला? अहाँ कथी ला जिम्मेवारी लेलियै? यौ काम छलै भऽ गेल, लेकिन कथी कहू, अहीं गांव के एक आदमी बीच में आके टांग अड़ा देलक। जब अहाँ ओतऽ काम सक्सेस नहि भेल तऽ अहाँ बहानाबाजी मारै छियै। ओते बात हम नहि बुझै छियै, सहजे मुँह से हमर आबि कऽ ढौआ दऽ दिअ, बुझलियै? हम दोसर आदमी से काम करवा लेबै। हे देखियौ, अहाँ एते नहि पीता, बुझलियै? बस हमरा अहाँ एक मौका दिअ आ बुझियौ कि ओकर काम पूरा तमाम। आब अहाँके दुश्मन नहि, हमर दुश्मन, बुझलियै? बस एक मौका दिअ, हे एके मौका। ए अहाँ रोड छाप गुंडा छियै, अहाँके बस के बात नहीं है, अहाँ पर तऽ भरोसे कऽ कऽ हम पछताइ छियै। राखू फोन। ए, ए, रुको ना, रुको ना, सुनो ने, ये एकटा सार फोन काटि देलक सार। एगो ई बंठा, ई खुदरुका, ई चुट्टी सन आदमी के खातिर हम बेइज्जती भेली। ओकरा तऽ हम कोनो भी हालत में नहीं छोड़बै सार के। बिजली किछो सोच, एना बैसला से नहीं होतो। ओ कोढ़ीबा तोरा पर हाथ उठा कऽ राजा महाराजा जकाँ हमरा सामने में बैठल है, ओकरा तऽ हम छोड़बै नहि, कोनो भी हालत में नहीं छोड़बै। केना भऽ गेल ई सब? नहि कानू न, कुछो नहि भेलै, नहि कानू तऽ। छोटकी को कता चले केना एकरा भऽ गेलै ई सब देखी था। ये दीदी, हमरा कुछो मालूम नहीं है, हम तो घर में छलिए, उ तो चौरी गेल छले। ये कथी बतकहा में अहाँ लागि गेलियै? बाबू के कुर्सी आनि के दियौ ने, बैठतै, पानी दियौ ना। देते हम लागि। हम ओकर मुंह नहीं देखलिए के चले नहीं चले। नहीं चिन्हलियै। के अगर बुरा नजर लागि गेल अपन घर पे, कोन बटकाउ के करबा एकरा साइक हम खा लू। कैला अहाँ दोसर के बेटा साथे गारि पड़ै छै आइ? कैला ने गारि पड़ै यौ? अहाँके के करबो ना नहीं करबो ना, कोई आर गाँव के मोगी आर के काम हेतै। मेहमान, ई भेल केना? ई घटना केना घटली से कहू तऽ हमरा। बाबू, एहि सबके बारे में हमरा कुछो मालूम न हब, अचानक एना भ गेलै। हम सोचै छी एना हाथ पर हाथ धऽ कऽ बैसला से होतै? हैं? प्रशासन में खबर करे के चाही ने। बाबू हम आदमी के चिन्हबे नहीं करी छियै, हम केना जाके थाना में निवेदन लिखा दी कहियो त? आयो केकरा पर कहै छी, आ कहीं अहाँके जाने से मारि देत तऽ पुलिस में खबर रहती तब ना छानबीन करते पुलिस, वो ओकर काम है ना। हो बाबू हम ओते बात नहीं जाने छियै, हम तोरा एतनी कहै छियै कि तू कनी दिन हमरा घरे रह। ये तो हम केना रही से कहता, फिर अपनो माल जाल है ने, देखै छी कते हरान होबऽ पड़ै असगर ते, हम जे एतऽ रहबै तऽ केना काम चलतै से कहता। ओ बाबू अगर हमरा घर वाला के कोई कुछो करवा देलकै तो हम केना रहबै, गोर लागि के कहै छै कनी दिन तू रह ना। अच्छा ले आब तू एते कहै छै तऽ काका के हम फोन कऽ दै छियौ, 2-4 दिन हम एते रहब भेलै, फेर 2-4 दिन के बाद हम चलि जाउ आ आबैत जाइत रहब हम। बाबू जाले हमर घर वाला ठीक नहीं हो जाए तब तक तोरा रह पड़ता। अच्छा ठीक है बौआ, हम 2-4 दिन रहब। आब तऽ मेहमान के भऽ गेलौ ना, सब काम तऽ आब तोरे देखऽ पड़तौ, तऽ कनि सोचि समझि कऽ चल आब। ओ बाबू तू एहि सबके टेंशन नहीं ला, हम दुनू बहिन घर सम्हारि लेब। अच्छा ठीके छै, तो दुनू बहिनी अपन मिलजुल कऽ रह, सब गोरा मिलजुल कऽ रह, बढ़िया बात है, बढ़िया कहला जे हम अपन घर सम्हारि लेब, ई होबऽ के चाही। सुन ना छोटकी, बाबू के खाय ला दी बुझलिए? हेतै। धोछियाही बेटी सबके उपजाबे नामे नहीं सकै छै, आ सबके हमरे खेत देखल रहै छै, जेना बुझाइ छै कि ओकरे सबके संग के खेत है खरीदल, सीधा बकरी पकड़ू पैस ले ले आ हुलिया दे दोसर के खेत में, अपना उपजाबे नामे लकवा फूट जातौ, कोढ़ी फूट जातौ हाथ में, हमरा सताइबे तो। जो दिन देख लेलिए धोछियाही से हुनके। कथी भेल के काकी, केकरा गरियाबै छियै? ये शिवा बौआ की कहू, सौंसे खेत के साग चरा देलक। एगो सागे के लते अहाँ परेशान भऽ गेलियै हैं? साग चराइए लेलकै तऽ कथी भऽ गेलै, ओते कहीं गरियौलकै आदमी? आ ये बौआ ये केहन बात बजै छियै यहाँ ये, अगर अहाँ के जे एहिठाम पर चढ़ल रहित तऽ केहन मन होइत, तब एहने बजतियै यहाँ। ये काकी अहाँ बजबे बड करै छी, कोई पागल नहीं भऽ गेलै जे जानि बुझि कऽ चरा लेने होतै, बकरिए पछरू तऽ है दौड़ कऽ होतै चलि गेल, चलि गेल होतै, तही लाते बजै छी झूठो के जे छै। हाँ बुझै छी बौआ, अहूँ सब छी ना मिलावट राम वाला नेता। अच्छा है छोड़ू ओहि बात सबके, कुछ जानकारी भेल ग अहाँ सबके? कथी भेलै ये बौआ, केकरा कथी भऽ गेलै? ई बात कहू तऽ जे पोठिया पर जे हमला भेलै है ओहिमे केकर हाथ है? हे बौआ केहन बात अहाँ बजै छियै ये, हम सब ओहि सबके बात में नहीं पड़ै छी, एहन काज सब नहीं करै छी, अपना काम से काम रखै छी मात्रे। ओ काम तऽ अहाँ नीक करै छी जे अपना काम से मतलब रखै छी, लेकिन एकटा बात और है, पोठिया पर जे हमला केलकै ओ कोई होय, हम ओकरा पता लगेबे करबै, हम ओहि पर भिड़ गेल छियै, आ जाहि दिन पता लागि गेलै ओकरा जे जेल में चक्की पिसबेबे करबै हम। आये बौआ अहाँ जे हमरा एना कहै छियै कि अहाँ हमरा धमकी दै छी बात के, हम कुछो नहीं करलियै, ई बात सब अहाँ हमरा नहीं कहू। ई गप अहाँ अपना पर कैला लऽ लेलियै, हम अहाँके कहि रहल छी। हाँ एहि दुआरे पुछलियै जे कहीं जानकारी हुए तऽ हमरा कहि दिअ, आ नहि तऽ प्रशासन तऽ लगलै, आइ नहि काल्हि प्रशासन खोजि कऽ लौबे करतै। हाँ तऽ जे होत से कहि देत, अहाँ हमरा ई बात सब नहि कहू, जाउ अपन काम। ठीक है जाउ। के my के निमन भेलू से हम अपन पैर पिछाड़ी खींच लेली, ई मुझौसा नेता तेहन सेवा हमरा बुझाइया बिजली कनि आब गेलै आ फंसि गेलै पूरा उ, ई सब एकरा नहीं छोड़ती, आब उ जेल में चक्की पीसे के रहतै। बहु बहु अकेले पटिया पर सुतल है, अभी ते मौका है एकरा पेट के बात जाने का, जो गुंडा के बारे में था पाबलकै कि नहीं पाबलकै। बौआ देखिए त केना छाड़ी में सुतल है। बौआ उठू त, इसको बैठू। हां बोली उठू। आ कनिया सब कत गेल है? नहीं मालूम भौजी कत गेलै से। देखी त एहन हालत में अहाँ ल रहे के चाही कि चल गेल बुलै टहले लागी। अब गेल होती कोनो काम में से नहीं बाहर। आ कलिया केना है, अभी ठीक है कि नहीं? हाँ भौजी बढ़िए। कहली ग बौआ जे अहाँ केहन हालात केना य ओकरा बारे में छानबीन केलिए कि नहीं पता चलल कुछो कि नहीं ए भौजी से सब हमरा न हब मालूम एहि के छानोबीन करी है शिवा भैया हम तो बाहर कते दिन से गेलो नहीं छी हो बा हो बाओ शिवा के देना है छानबीन करे के लागी उ करहीबा तो धरती में रहे या पताल में रहे खोज तो लेबे करते भौजी कथी बेला कथी सोचे लगली अहाँ ये बौआ हम ई सोचै छियै अहाँ छियै गरीब दुखिया दिन खाइ छियै राति लऽ झखै छियै जीवा है घुसखोर नेता पैसा टाका खर्चा कऽ देत आ हेत किछो नहि एहन भलामे कथी लए पड़ै छियै अहाँ तऽ भौजी आब हम कथी करी जे अपराधी छलै ओकरा हम ओने छोड़ि दिए आय आ ये बौआ अपराधी जे ढौआ कौड़ी वाला होतै तऽ अहाँ कथी कर सकबै अहाँ नहि बुझै छियै आइ काल्हि पुलिसो प्रशासन पैसे पर बिकै छै हमर विचार तऽ इहे यऽ जे अहाँ ओहि फैलामे पड़बे नहि करू भौजी आब जे होय ओहिके लागी हमर घर बिकाय या घरारी बिकाय लेकिन ओ अपराधी के हम पता लगा के छोड़बै काल्हि के दिन में फेर ओ हमरा पर हमला केलकै तब ए अहाँ सबके ने मत्ती भ्रष्ट भऽ गेल यऽ एगो अपराधी के पछाड़ी में हाथ धोइ के अहाँ पड़ि गेल छी काल्हि के दिन में कुछो होत ने तब बुझब अहाँ फेर भौजी के कथी भेलै ई कैला एना कूदऽ लगलै आय हम तऽ अपराधी के बारे में कहलियै ने कि न गेली भौजी के कैला दिख लगी है।